रे मर्दबा तोरा घर में नहीं रहबो त नहीं रहबो। गे रुक ना गे, कथी ला नहीं रहबी, कथी भगलो? रे मर्दबा जब तक हमरा मोबाइल में डाटा नहीं भरा देबे तब तक नहीं रहबो। अच्छा गे, घर में आटा सधला तो तोरा फिकर नहीं हो, लेकिन मोबाइल में डाटा चाहिए। हाँ चाहिए तो चाहिए। भौजी एना किया दुनू प्राणी रोड रास्ता लड़ की कहू ये, की कहू आय, ई मौगी तते परेशान क के रखने है से की कहू, कहल नहीं जाइए। आय, देखो मोटा तोटा लगे भागल जाए है। जा ये दीदी अहीं कहियो तो आय, हर मोबाइल भागो डाटा खत्म भ गेलै, डाटा नहीं भरबै है। कते दिन से भागो गोपी बहु सीरियल नहीं देखने छियै, आ से हमरा भागो सियंता लगैया। आइ काल्हि के कनिया बुझियो सब के घर में आटा सधल है तकर फिकर नहीं है, लेकिन ओकरा मोबाइल में डाटा चाहिए। हाँ चाहिए तो चाहिए, बगैर डाटा के मियाँ के मिनट नहीं रह सकै छियै। तोहे सब एगो लोक छ, हैं? आइ काल्हि के जे मौगी सब अबै छै भोगतनी सब बियाह के शादी कऽ कऽ, ओकरा खाले डाटा चाही, खाले डाटा चाही। हमरा सबके, हमरा आरके से नहि देने छै मोबाइल, देखो तऽ आँय हमरा आरके से मोबाइल देने छै, लेकिन जहिया पाइ होइ छै तहिया डाटा भरि दै छै। आहि कनिया ई एना जे देखो मोटरी पटरी लऽ कऽ एहि रोड रास्ता पर जे दुनू सिया बहु तू लड़ैत जाइ छौ, हल्ला करैत आ चिचियाइत, लोक देखने हेतऽ तऽ की कहने हेतै? भने कहतै भने थूक दऽ से ओकरा फिकर रहतै तब ना। आँय, एको रत्ती हमरा इज्जत के ओकरा प्रतिष्ठा के जे है से ख्याल है? आँय? नहीं रहतै आ तऽ रोड नहीं पर मोटा ले ला भागल फिरत। हम नहीं रहबै तऽ नहीं गाय रहबै। गाय रुक ना। सुनू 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 कनिया। भौजी कनि समझाबियो, समझाबियो भौजी। एने सुन, एना जे लोक भगै छै तऽ काल्हिके दिन टोला पड़ोसाके लोक ओल्हाना पर ताना देत अहाँके। अकल नहि यऽ, ज्ञान प्राण नहि यऽ अहाँके? आँय, ई जे उठै छियै आ भागि जाइ छी, केहन संस्कार माय बाप देने यऽ? अरे मोबाइलमे डाटा नहि छै तऽ अहाँ घरेमे घरवलाके कहबै, आइ नहि हेतै तऽ काल्हि, आ काल्हि नहि हेतै तऽ परसू अहाँके भरि एक महीना से मर्दवा खेप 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 करियै। भौजी देखियौ काम धंधा करै छियै, लेकिन जे है से पैसा कौड़ी देतै मालिक तब ने भरि देबै ओकर डाटा। देखू बौआ, अहूमे गलती यऽ। जब एक महीनासँ अहाँ डाटा नहि भरि देलियै, देखियौ मोबाइल हमहूँ सब लेने छी, हमरो सबके जे डाटा खतम भऽ जाइ छै तऽ दुनू प्राणीमे झगड़ा हुअ लगै छै। सीरियल जहियासँ देखऽ लगलियै ने हमहूँ आर आदत पड़ि गेलै। हाँ हाँ, इएह सीरियल देख देख के तऽ अहाँ सब बिगड़ल छियै। सबसे नीक भाग गोपी बहु सीरियल, ओहि गोपी बहु के कते दुख दैत रहै छै मोटकी ओकर सास। बारह धऽ कऽ झाँटे ओहि मोटकी के अथी के की दिन तऽ कोकिला। अच्छा छोड़ू भौजी, चल मौगी चल, चल नहीं डाटा रहबो भरि तऽ देबो, नहीं रहबो। चल हम डाटा तऽ भरि देबो। बाप मतार ला रहबै, मगर हम तोरा तोरा थूक पे के लागी नहीं आइबो। नहीं अभी नहीं आइबो। अच्छा चल, जो बापे मतार ला रहबे तो जो बापे मतार ला रहबे। एहन बहु सब दिन बहु है, कोनो बात नहीं भौजी, सिया जा से दियौ। बेगर सिया के हैं? रहबी तू हम। जब हमर इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहीं रखबे तऽ ठीक छै, जो चल जो। जाइ छी हम बापे मतार ला रहबै। अच्छा जब तोरा यह मन हो तऽ जो बापे मतार ला रही है, हाँ, जाइ जिंदगी छी भर तऽ रही जाइ है। छियै। हैं? हम सिया से बेगर सिया के रहबै, हम जने हमर सिया मरि गेल। अच्छा मरि गेल। अब सिया मरि गेलौ, आइ के डाटा खातिर सिया मरि गेलौ। ठीक छै तऽ अतबे पर रही है, जाइ छी हम असगरे रहब, असगरे। देखै छियै, देखै छियै आइ पूरा गहूँम में रहलियै सूरा लागि गेल, पूरा गहूँम में परेशान भऽ गेल छी। आ बुढ़िया, बुढ़िया छोड़ि के चलि गेली सिमरिया नहाय, कहैत रही नहि जाउ नहि जाउ, अभी छोड़ि के चलि गेली। बेटी रहै एकटा, ई बेटी पूरा राज के रहै उठैने, एको रति नहि कोनो काम धंधा कर दे। मगर बेटी केकर होइ है? बाप के कहियो बेटी नहि भेली है, बेटी के बियाह करा देली, अपना घर दुआर बेचारी है, पूरा अगना घर अपने से बहारा पड़ी है। कथी करी, बेटा रहे एकटा लालसा रहे, बेटा के बियाह केली तऽ सुख पायब, सुख मर कथी बेटा से सुख पायब हम? इहो बियाह कऽ के लऽ के चलि गेल पुतौआ के लऽ के बाहर टन में, टन में केकरा हम कथी कहिए? आ बाबू, आ बाबू। अरे बा, केला कनी छा? गोर लगे छै। हाँ खुशी रह, खुशी रह। की भेला? केला कनी छा? करू नहीं तऽ की करू, तोर बड़ नीक जमाई हो। एते सुंदर जमाई खोज के कहने छी, हमर जमाई कोनो खराब है? बाप रे बाप, बड़ नीक जमाई छौ, ओन जमाई के मुँह हेक देबो। केना केना बोलै छा, केना बोलै छा? जे तोरे नाम लैत रहलियो, तोरे नाम कहली। हमर बेटी रहे तऽ बेटी हमर पूरा काम धंधा करे, मतारियो चलि गेलो सिमरिया नहाय, सिमरिया। तोरे तो हमरा भगला देला ना बियाह शादी कऽ के। आय कथी भेलौ? केला कानी छै? केला कानी छै? मोबाइल ने भागो, हमरा डाटा खत्म भऽ गेलै। समर्था के कहलियै डाटा भरवा लागे, से डाटा नहीं भरा देलकै। एक महीना से आइ भरा देबो काल्हि भरा देबो, मगर अभी तक ला नहीं भरा देलकै। तै बीच से गुस्सा से हम चलि एलियै। हम कहलियै कि हम सिया से बेगर सिया के रहब, हमर सिया मरि जाओ चाहे जरि जाओ। से तो कहलियै। डाटा ला कानी छै, छोट मोट बात ला कहती प्रेम से भरा दीते। हाँ तोरा छोट बात बुझायो, लेकिन हमरा बहुते बड़का बात छै। हमरा लागे हमर गोपी बहुत सिरे भगवान से छुटल जाय से तो देखल नहीं होया से बजर कसु हमरा ना कोइल का। अच्छा कोनो चीज घबराए के बात नहीं, घबरा ना, ए डाटा ला नहीं कहना हे, डाटा देख के देखो अपना घर परिवार के। नहीं बाबू तू तो जानते हो कि हम कुमार ऐसे गोपी बहुत सीरियल देखे छियै, अब बियाह भेलो के बादो भी देखे छियै, तो यानी हमरा बड़ा देल के तम की करी बाबू? जे हम भरि देबो, जे हम जे तोरा बियाह में एते चीज लुटेली तो कोनो बात नहीं, एकटा डाटा ला हमर बेटी कहने छै कैला नहीं तो खाना। कुमार ने भागो तू 1 बजे डाटा खत्म भया चला तो तू हमरा चक दवर भरा दे चलो। जे एक साल के 2 महीना जरी भरे छी ओ माल के फोड़ के फेंक देबो। ना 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 कैला मोबाइल के फोड़ के, एते महंगा मोबाइल हो आइ फोड़ के फेंक देबा त तोरे पैसा बर्बाद होत, बुझला? हे टेंशन नहीं करा, डाटा हम भरा देबो। बाबू अभी त भरा देबो ना। जे अभी भर देबो, 1 साल के तोरा डाटा फैले। हमर दुलरुआ बेटी है हमर बाबू। नहीं कोनो टेंशन के बाबू। हाँ। मैं कत गेलिया? सिमरिया नहाय गेलू, सिमरिया मानता रहो तोरे तो सोचने है तोरा बियाह से पहिने सिमरिया नहालू तो तोरा चटपट में बियाह करवा देलकै, ताहि दुआरे कहलियै जाओ सिमरिया नहा के आवा। ठीक छै त साँझ में त चलि अती ना। हाँ चलि अतौ साँझ में। ठीक छै हम घर न जाइ छियै बाबू। हाँ। डाटा भरा दा हमरा। जो हम डाटा भरा दै छियै। ठीक छै। गे बौआ की भेलै बाबू? एनी आबऽ ना, कहलियै हँ एना भागू के बात समाज के आदमी कथी कहतै, चल घरे अपना घरे, अतऽ केओ नहीं है, माइयो नहीं है, हम दोसर घरे गेल रहियै गंगा कुछो खा लेलियै, चल मेहमान के कहबै समझा के तोरा विदागरी करा के लबऽ हम। बाबू हमरा से झगड़ा लड़ाई करैत रहै छी। नहीं करतौ, चल हम चलै छियै समझाबै मेहमान के। ये बौआ कथी ले टेंशन करै छी अहाँ? आँय आइ मौगी समझै वाला रहितै तऽ कहतै डटे ने खतम भऽ गेलै, घरमे कमसँ कम आटा मंगा लै छी आ दुनू प्राणी कऽ धऽ कऽ खायब पियब, कते चिकन रहै छलै। नहीं भौजी अहीं कहू तऽ घर में एको बेर जे है से आटा नहीं है तकर फिकर नहीं छलै मौगी के, लेकिन मौगी के मोबाइल में डाटा चाहिए ताहि खातिर रुसि के भागि गेलै। आब बताउ पूरा राज काज पड़ल है, की करिए केना रहिए, हमरा हमरा बुते हेतै राज पाज कयल सम्हारल हेतै? नहीं यो जाहि घर में औरत उठा लै छै घर परिवार ओहि घर में मर्द के फेर सम्हाल। ओ तऽ अहाँके बजा के आनलू भौजी कनि खाना बना दिअ तब ने अहाँ आबि के खाना बना देलियै, आँय नहि तऽ हमरा तऽ खानो बनबै के लुरि नहि। अहाँके खाना बनबै के चक्कर में देखै छी हमरा खेरही तोड़नाइ नहि भेल बौआ, एतनी तोड़ कऽ जाइ छी अहाँके भैया देखते तऽ फेर हमरा पर हल्ले करथिन, कहथिन एक दिन सर जे निकलली से की थी करै छलै। कम से कम समझदार औरत रहे के चाही, आँय ओकर बापो माय नहि समझाबै है, बुझलियै ने? समझेने रहितै तऽ ओते रगड़े नहि बड़ करितै। खानदान के मेहमान मेहमान छी। बाबूजी गोर लगै छी। आनंद रहू आनंद रहू। देखियौ ना हिनकर बेटी जे है से रगड़ कऽ गोर लगै छियनि बाबू। कऽ आ मोबाइल में जे है से डाटा खातिर भागि गेलै हन हिनका दुआरि पर। समझेलियै ने हाँ सब बात समझेलियै, ताहि दुआरे गेलियै। गे बौआ चल अपना घर दुआर, हमर सबके कई दिन के जिंदगी, 2 दिन आरो जीबो मरि जबो, एहिके बाद में जे रहतौ तोहर अतिये रहतौ, हम सब आब कई दिन के मेहमान छी। से बात सही है, लेकिन हमरा कोनो सिहनता है जे डाटा नहीं भरबै, पैसा कौड़ी हेतै आ भरि देबै। ये बौआ देखियौ बाप में लोक जे संस्कार नहीं दै छै, कते नीक बाबू बोललखिन आ तकर धिया पुता देखे तऽ एहन छै। भरा देलकै हमरा बाबू डाटा। डाटा भरा देलकै तें दुआरे एलै हन, डाटा नहीं भरेतै तऽ एबो नहीं करता के हमरा बुझाइ। दुलरुआ बेटी है, भगवान एकेटा बेटी देलक, जे जे कहलक से से शौक पूरा कऽ देली बेटी के, तें दुआरे तऽ हमरा हैरान करे है, सब शौक पूरा के लिए अखन जे है से हमरा जान के जपाल बनि गेल है। नहीं करते हे बौआ गे, अपना घर में खाना उना खा बुझला आ निक जाके रहिया। अभी हम तारी तऽ विदागरी करा के लऽ जेबो मेहमान। हाँ। बौआ के आवा देबै 1 महीना ला। हाँ हाँ रहतै। ओ बाबू हाँ। तू जे लऽ जेबो बेटी के, उ जे भागल हन से देखै छौ बेचारा हमरा 2 दिन से परेशान करे अबै छी खाय ला बना देला, हिनकरा के देखतै? अइलियै नहि। हाँ आब ई सिखाहो हाँ। जब अपन घर दुआर भेलै, ने सास छै ने ननैद छै ने ससुर छै, ई घर आब जब अपने पर उठेने छै आ चलबै छै दुनू पति पत्नी मिल कऽ, तऽ कतऽ जेतै? घर के अपन घर बुझतै, घरवला के दुख सुख में साथ देतै आ देतै, जीवन देतै। साथी लोक कला कहै छै। हाँ देतै। बौआ हे बढ़िया से रह, दुनू प्राणी मिलजुल के, खेती पथारी हो, दरवाजा पर भैंसी उसी हो, आ बार बार एना चलि अयबा डाटा ला तऽ समस्या भऽ जेतै। निभाने के सब बात हम समझा देलियै, नहीं तो डाटा ला टेंशन नहीं करी है, फोन करी हम तोरा मारि देबो। ठीक छै ठीक ठीक छै ठीक छै बाबू। ये कनिया हे बाबू आयल छ तऽ खा पी ले ने जा ने। खाय पी लए दो। भनसो कऽ के नहि गेली, अहाँके भूख होइत रहै। भौजी कह देलकै ने, रोटी पका देलकै हन। जाओ, बाबुओ के खिया दियौ। नहि खिया। हम जाइ छी। बाबू, जाओ, हम जाइ छी, हमरो घरवला भनसा पिताइ। बन अथी रोटी पका देलकै हन। पूरा गहूम बहरे में धैल छै, सुना रहलियै, लागि गेल, ठेक में से निकालैत रहलियै, तभिए बौआ कनते पहुँचलियै। अच्छा, कोनो बात नहि, नाश्ता कऽ लेथिन, ताहिके बाद चलि जेथिन। नहि नहि, हम जाइ छी, जाइ छी बौआ। ठीक छै बाबू। जाइ छी। ठीक छै बाबू। खुशी रह। ठीक छै। खुशी रह, अइहे। ठीक। अब लिया। दुनू प्राणी है बाबूजी। अहाँके कते झगड़ा कऽ लेलियै अहाँ। तऽ ओ बात के समझते, के समझते? हमरा आइ रे बाबू बहुते- घर वाला के पास रहिता के तऽ सिहनता छलै जे अहाँके डाटा नहि भरि देती। कमती में घर वाला के मजबूरी समझे के चाही ने आइ अहाँके। दिन से हम नहीं डाटा खत्म भऽ जेतै, अहाँके कुछो नहि कहब। झगड़ल रहे अहाँ से नहि कर, एतने नहि हम आके कहि देलियै कि हमर श्याम मरि जेतै। अरे, कोनो बात में गुस्सा पीत में लोग ओहिना कहि दे, नहि कहू। अरे, अहाँ जे कौआ के मरि सर अपने कहूँ बैंक मरि जाए। अहाँके जे कुछो भऽ जेतै, फिर हम जीते जिंदगी मरि जेबै। नहि कुछो हेतै। जे गलती के लिए से कहियो कि एहन गलती कोई नहि करतै। ओहि दुआरे अहाँ सबके कहै छी दर्शक बंधु, जे हम गलती केली से अहाँ सब नहि करब। देखियौ तऽ, एगो डाटा खातिर अपना घरवलाके हम कते गारि देलियै, बात देलियै। आइ ताहि दुआरे कहै छी, जे गलती हम केली से गलती अहाँ सब नहि करब। चलो, वीडियो नीक लागल तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, साथ में शेयर दबा के करब। चलो, इएह के साथ जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।